अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। हालक वर्ष में मतदाता सूची सं नाम हटायब वा गलत तरीका सं जोड़य के संबंध में बहुत रास राजनीतिक दल आ सामाजिक संगठन चुनाव आयोग पर सवाल उठौलक अछि। आगामी बिहार विधानसभा चुनाव सं पहिने चुनाव आयोग मतदाता सूची के समीक्षाक दौरान मतदाताक सत्यापनक लेल डोर टू डोर जाकऽ मतदाताक सत्यापन करबाक योजना पर गंभीरता सं विचार कऽ रहल अछि। सूत्रक अनुसार चुनाव प्रक्रिया केर आओर पारदर्शी आ विश्वसनीय बनेबाक उद्देश्य सं ई डेग उठाओल जा सकैत अछि। इजरायल आ ईरानक बीच जारी संघर्ष दोसर सप्ताह में प्रवेश कऽ गेल अछि। स्विट्जरलैंड केर जिनेवा में ईरान आ यूरोपीय देशक बीच युद्ध विरामक लेल कयल गेल बातचीत के कोनो परिणाम नहि भेटल अछि। इजरायल कहलक अछि जे ओ एगो लंबा सैन्य अभियान लेल अछि। दुनू पक्षक बीच लगातार हमला के बीच अमेरिका सेहो खुलि कऽ युद्ध में कूदि गेल अछि। पश्चिम एशिया केर स्थिति के देखैत पीएम नरेंद्र मोदी ईरानक राष्ट्रपति मसूद पेशेशिकियन सँ बात केलनि। ओ आगू बढ़ऽ के लेल तत्काल डी-एस्केलेशन, संवाद आ कूटनीतिक आह्वान दोहरौलनि आ क्षेत्रीय सुरक्षा, शांति आ स्थिरता के जल्दी बहाल करे के मांग केलनि। अमेरिका ईरानक 3 परमाणु अड्डा फोर्डो, नतांज आ इस्फहान के निशाना बनौलक अछि। एहि हमलाक जवाब में ईरान इजरायलक आर्थिक राजधानी तेल अवीव आ हाइफा शहर सहित इजरायलक 10 शहर के निशाना बनबैत मिसाइल हमला कयलक। निर्वासित युवराज रेजा शाह पहलवी एहि हमला पर बयान देलनि। ओ अमेरिकी हमला के लेल इस्लामिक गणराज्यक परमाणु महत्वाकांक्षा के जिम्मेदार ठहराबय के संग संग सर्वोच्च नेता खामेनी केर इस्तीफा के मांग कयलनि। भारतक गृह मंत्री अमित शाह सिंधु जल संधि के कहियो बहाल नहि कयल जायत आ पाकिस्तानक तरफ सं बहि रहल जल के राजस्थानक तरफ मोड़बाक घोषणा पर पाकिस्तानक तीक्ष्ण प्रतिक्रिया भेटल अछि। ई मुद्दा एक बेर फेर भारत पाक संबंध में तनावक लहर पैदा कऽ देलक अछि। अधिक समय व काजक परफॉर्मेंस के देखैत पुलिस विभाग में निरंतर ट्रांसफर पोस्टिंगक प्रक्रिया चलि रहल अछि। एहि कड़ी में राज्यक 19 डीएसपी के ट्रांसफर पोस्टिंग कयल गेल अछि। बिहार सरकारक गृह विभागक आरक्षी शाखा सं अधिसूचना जारी कयल गेल अछि। पहलगाम हमला करे वाला आतंकी के आश्रय दे के आरोप में राष्ट्रीय जांच एजेंसी 2 गोटे के गिरफ्तार कयलक अछि। आतंकी के 22 अप्रैल के जम्मू कश्मीर के पहलगाम अनंतनाग में भेल भयावह हमला में 26 निर्दोष पर्यटकक मौत भऽ गेल छल, जखन कि 16 गोटे गंभीर रूप सँ घायल भऽ गेल छल। असमक राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य काल्हि गुवाहाटी में भारतीय खेल प्राधिकरणक क्षेत्रीय केंद्र द्वारा आयोजित 11वां अंतर्राष्ट्रीय योग दिवस में हिस्सा लेला। राज्यपाल सामूहिक योगाभ्यास कार्यक्रम में विभिन्न योग मुद्रा का अभ्यास केलनि। एहि दौरान अपन संबोधन में ओ कहलनि जे कुशलता आ समर्पणक भावक संग काज करब सच्चा योग अछि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप एकटा एहन फैसला लेलनि जे पूरा दुनिया के चौंका देलक। ओ ईरान केर परमाणु अड्डा पर इजरायलक संग मिल के हवाई हमला कयलनि। ई ट्रंप केर दुनू कार्यकाल के संबंध में सबसँ पैघ विदेश नीति के जुआ मानल जा रहल अछि, जे जोखिम आ अनिश्चितता सँ भरल अछि। बिहारक राज्यपाल आरिफ मोहम्मद खान बेनीपुर के सिमरी थाना क्षेत्रक शोभन गाम में पहुंचला, जतऽ हुनकर भव्य स्वागत कयल गेलनि। दरअसल राज्यपाल शोभन में राज्य मदरसा बोर्डक पूर्व अध्यक्ष डॉक्टर एजाज अहमदक घर पर हुनक पुत्री जैनब अफरोजक बियाहक बाद पहुंच के दुल्हा दुल्हन के आशीर्वाद देलनि। इंटरनेशनल नेचुरोपैथी ऑर्गेनाइजेशन बिहारक राज्य संयोजक डॉक्टर कृष्ण कुमार बतेलनि जे आयुष मंत्रालय भारत सरकार, मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्थान आ इंटरनेशनल नेचुरोपैथी ऑर्गेनाइजेशन सूर्या फाउंडेशनक सहयोग सँ बिहारक 300 जगह पर 11वां अंतर्राष्ट्रीय योग दिवसक आयोजन धूमधाम सँ कयलक। मुजफ्फरपुर जिला में बागमती नदी तबाही मचाबऽ लागल अछि। नदी के जलस्तर लगातार तेजी सँ बढ़ि रहल अछि, जाहि वजह सँ निचला इलाका में पानि पसरब शुरू भऽ गेल अछि। कटरा प्रखंडक जिला मुख्यालय सँ जोड़े वाला पीपा पुल पर बाढ़िक पानि बढ़ि गेल अछि, जकर कारण जोड़े वाला सड़क टूटि गेल अछि। एकर परिणाम ई अछि जे क्षेत्र के लगभग 18 पंचायत जिला आ प्रखंड मुख्यालय सँ आब संपर्क में नहि अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।